नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और अपने सबके बताबी जे आइ बिहार के मुख्यमंत्री माननीय नीतीश कुमार जी के निश्चय संवाद वर्चुअल सम्मेलन के सुनय के लेल जदयू जिला महासचिव ज्योति झा के आवासीय परिसर में मधेपुर प्रखंड के विभिन्न पंचायत सँ राजनीतिक व सामाजिक व्यक्तित्व के लोग सब पूरा उत्साह के संग टेलीविजन पर मुख्यमंत्री जी के पूरा संवाद के सुनलनि। एहि कार्यक्रम में युवा, बुजुर्ग, महिला एवं सब वर्ग के लोग उपस्थित छलथि। एहि पूरा कार्यक्रम में जतहिए जदयू के जिला महासचिव ज्योति झा, झंझारपुर जिला शिक्षा प्रकोष्ठ के अध्यक्ष रतन पटवा, हरिनारायण मंडल, संजय झा, ललन झा, श्रीराम मंडल, वकील सदय, मनोज साफी, सरफराजुल रहमान, फारूक अंसारी, रविंद्र ठाकुर, रामधनी साहू, परमेश्वर पंडित, उमाशंकर राउत, परमेश्वर मुखिया सहित अनेकों लोग एहिठमा उपस्थित छलाह। जदयू के जिला महासचिव ज्योति झा कहलनि जे निश्चय संवाद के सुनय के लेल जतेको लोक उपस्थित छलाह सबके चेहरा पर एकटा अलग उत्साह देखल गेल। मुख्यमंत्री जी के संवाद क सब गोटे शुरू सँ अंत धरि सुनलनि आ एकटा संकल्प लेलनि जे एक बेर फेर सँ नीतीश कुमार जी के एनडीए गठबंधन के तहत बिहार के सेवा के मौका देल जाय। ज्योति झा कहलनि जे टीवी पर लोक अपन मुख्यमंत्री के एना सुनलनि जेना ओ टीवी पर नहि अपितु समक्ष आबि के संवाद कऽ रहल छथि। एहि कार्यक्रम सँ जुड़ल विशेष जानकारी के संग एक बेर पुनः अपने सभक समक्ष उपस्थित है। तब तक के लेल बनल रही मिथिला 24/7 के संग। हम हरिशंकर झा एखन के लेल विदा लेबऽ चाहै छी। जो चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। जो वीडियो नीक लागैत हुए तऽ लाइक करी, शेयर करी, कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।